जी नमस्कार, हम दलदीप और अहाँ सब स्वागत करै छी यूट्यूब चैनल पर। और एक दिन बहुत बहुत सुंदर सन गीत लऽ आबि गेल छी मैथिली में और बहुत मस्त गीत अछि, होली के सॉन्ग अछि और एहि गीत के अहाँ सब प्यार दुलार देबै। और इएह कहऽ चाहब जे कि अहाँ सब अगर चैनल पर नया छी और जरूर सब्सक्राइब करब चैनल के, लाइक करब, शेयर करब और जे एहि वीडियो में अहाँ सब कमेंट करब बढ़िया बढ़िया और नेक्स्ट वीडियो में हम ओहि भाई सबके हम नाम लेब। और फुल एंड फ्री सॉन्ग अछि, यानी कि ऑल सिंगर एहि गीतके गाबि सकै छी, एहिमे कोइ रोक टोक नहि, यानी कि नो चार्ज, ऑल सिंगर अहाँ सब एहि गीतके गा सकै छी। और इएह कहब अहाँ सबके जे बनल रहू चैनल पर। और मेरा सुनाबै से पहिले जे भाई दुर्गेश बेदर्दी हमरा साथ आइ उपस्थित छथि और से कोनो बात बात कऽ रहल छी जेकि जी किछु कहियौ। जी नमस्ते, प्रणाम, की हाल छै यौ? हाल तऽ ठीके हेतै। देखै छियै आइ हमसब राइटर साहब और हमसब घूमै लए चौरी में एलहुँ हेँ, खेत में बगीचा अपना खेत और सन घुमा फिरो आयल छी। हाँ, तऽ इंदल जी कहलखिन कि अखनिये वीडियो बना ली, टाइम बहुत भऽ गेल छै ताहि दुआरे। तऽ इंदल जी एतेक मस्त राइटर अछि। जी जी कि नहि पूछू, एकर कोनो जवाब नहि। फारू राइटर जकरा कहल जाइ छै, फारू, वएह राइटर छी इंदल जी। तऽ हिनकर एगो हम गाना हाँ रिकॉर्ड केली प्रजापति प्रजापति स्टूडियो में। हाँ, वएह यूट्यूबसँ रिलीज भेल ओ गीत। और दुर्गेश जी कनि गीत हमरा दर्शक से यानी कि ऑडियंस सबके भाई सबके सुना दियौ, कई प्रकार के गीत अहाँ गबै छी। जी जी जरूर सुनेबै, कनि एक लाइन सुना दियौ। एक लाइन तऽ एना गीत छै। कि लभर छेला हमर गोरी कोरि लेला शादी गे, देने रहियौ लहंगा छौरी पूरा सेट खाधी गे, नया ससुरवा के फायदा उठाई ले, नया नैहर छही फायदा उठाई ले, भतरा छौ बहरा तऽ घरे बोलाई ले, नया ससुरवा के फायदा उठाई ले, भतरा छौ बहरा तऽ घरे बोलाई ले। इएह गीत छल। और केहन लागल गीत सब अहाँ सब कमेंट जरूर करब, सब कमेंट करब। और प्रजापति रिकॉर्डिंग स्टूडियो पर जाकऽ प्रजापति लिंक एहिके लिंक हम डिस्क्रिप्शन के अंदर हम डाल देब, अहाँ जाके सुनू, अहाँ सब अवश्य और जरूर सुनबे टा करब। और हमरा और इंदल भाई के प्यार आशीर्वाद दियौ जे हमहूँ बढ़ी, भाइयो साहब बढ़ा कऽ। जी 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 एतेक नीक अहाँ सपोर्ट करै छियै, जहिना एकरा हिनका सपोर्ट करै छियै तहिना हमरो सपोर्ट करू बस। और चलू मैटर पर, अहाँके मैटर सुना छी, फुल एंड फ्री मैटर अछि, बहुत मस्त मैटर अछि। और एहि गीत के ट्रैक बता रहल छी, अवधेश प्रेमी के ट्रैक अछि, आबैये भातार छठियार तहार पूज दी, और बहुत नीक गीत अछि। और चलू मैटर पर। देखिए आपका ये फर्स्ट मुखड़ा इस प्रकार। होली में सखी बिताबै छी ससुरा, कॉलेज के यार नहीं छोड़ै छै पजरा। दो बार है। हाँ हाँ, होली में सखी बिताबै छी ससुरा, कॉलेज के यार नहीं छोड़ै छै पजरा, हमारा खातिर छोड़ि दै छै सखी उड़ दिली, आ ढिटगर लभर तोरे ससुरा में कीली, होली में यार तोरे ससुरा में कीली, आ ढिटगर लभर तोरे ससुरा में कीली। और देखिए आपका ये फर्स्ट अंतरा इस प्रकार है, ये भी बहुत मस्त है। देखिए, मुँह पर लगा के आबै सखी रंग चमकी, चोलिया भिजाबै केउ दही छै धमकी, दही छै धमकी। हाँ, मुँह पर लगा के आबै सखी रंग चमकी, चोलिया भिजाबै केउ दही छै धमकी, कही से के करब सखी रहस्य हम ढीली, आ ढिटगर लभर तोरे ससुरा में कीली, होली में यार तोरे ससुरा में कीली, हमरो लभर तोरे ससुरा में कीली। और ये देखिए आपका ये दूसरा अंतरा है, ये भी बहुत मस्त है, अच्छा है। देखिए इस प्रकार है। भतरा ई जनतही सखी लफड़ा जे बढ़तै, हमर मजनुआ गलिया मिसिए के रहतै। दो बार है, नाम वाला इस प्रकार है। राइटर इंदल मुकेश गलिया जे मिसहतै, हमर आटा में पानी ढारिए के रहतै, टेंशन से देहिया हमर आजू नाही खिली, आ ढिटगर लभर तोरे ससुरा में किली, होली में ई यार तोरे ससुरा में किली, हमर लभर तोरे ससुरा में किली। उम्मीद अछि कि गीत बहुत नीक लागल हैत और जरूर अहाँ सब गीत के लाइक केने हेबै, कमेंट केने हेबै, शेयर केने हेबै और जहाँ तक होय अहाँ सब शेयर करू, हर जगह शेयर करू दोस्त के, फ्रेंड के। और कोनो भी तरह के जी कहियो। अहाँ सब देखलियै अखन कि केहन गीत छलै, तहिना फारू राइटर छथि। जी जी, हिनका नीक जकाँ सपोर्ट करियौ अपने सब, और जे भी नया या पुराना जे भी सिंगर छी संपर्क करियौ। हिनकर मोबाइल नंबर लिअ, ऊपर मोबाइल नंबर देल हैत स्क्रीन पर, और लाइक सब्सक्राइब तो जरूर कर देबै अपने सब। जी जी जी, जैसे कि आगा बढ़े हमर भाई और हमहूँ आगा बढ़ी हिनका संग। और बहुत अतेक नीक राइटर छै ने कि हिनकर जवाब नहि छै, बुझलहुँ? ताहि दुआरे आब आगे हिनकर भाईजी कहथिन। और चलू इएह कहब अहाँ सबके जे नीकसँ ट्रैक बनायब, बहुत मस्त ट्रैक बनायब, अच्छासँ ट्रैक बनायब और फुल रियाजके साथ अहाँ सब गाउ। अगर कोनो प्रकारके अगर दिक्कत सस्पिशन अहाँ सब डायरेक्ट हमरा पास सम्पर्क करू, यानी कि स्टूडियो तक में अगर कोनो भी प्रॉब्लम होय तऽ अहाँ सब सम्पर्क कऽ सकै छी हमरासँ, और हम अहाँके लिए हमेशा तैयार छी और सपोर्ट करब। और अहाँ सब फुल वीडियो देखै छी, दिलसँ धन्यवाद और फ्रेंडके लव यू धन्यवाद। और जाइत हुए दुर्गेश जी कुछ कहि दियौ कनि हमरा भाई सबके। जी जातिमे की कहबै, अखन हम आब समयो देखै छियै केहन छै, ठंडा मौसम, सवेरे आइ स्वेटर पहिर लेलहुँ, आइ कनि धूपो उगल छल, अखन देखै छियै कनि देखा दियौ अखन जे धूप छै, एकदम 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 पूरा धूप है, सूर्यास्त होइवला छै। तऽ इएह ठाम छी और अपने सब सपोर्ट करियौ, बस अहाँ सबसे एतबे रिक्वेस्ट यऽ हाथ जोड़ि कऽ कि अपने सब एकरा हिनका सपोर्ट करियौ और हमरो सपोर्ट करियौ। चलू ठीक है, धन्यवाद और फ्रेंड के लव यू, जे कि अहाँ सब दुर्गेश भाई के सपोर्ट करब और डिस्क्रिप्शन में जाकर गाना के जरूर सुनब, लाइक करब, जे कि बहुत बहुत सुपर गाना गेने है, यानी कि बहुत रियाज से भाईजी गीत गबै छै।